बाबूजी एना किया करै छी आँय, ठीके कहै छियै हम, ठीके कहै छियै। मेहमान के ना भगाबै है हैं? घर कुटुम्ब भेलियै दामाद भेलियै एना हिनकर भगबै छै तेना आँय, तऽ चल, काम धऽ कऽ हमरा भगबै चल, छै चल, जब जब माल जाल के हकै है तेना हकै है धी जना भागू के ना अहाँ सब हद पार कऽ देलियै कथी हद पार कऽ देलियै मोरल मुँह 6 नहि महीना से बैठ के खा नहीं लेलियै तऽ की चाही भऽ गेलै नहीं चाही चल देखियौ हमरा आन खिया दै छै बाबूजी, सरदुआ बाप रे बाप आय भरि टोला लोक हमरा दोरछी दोरछी कऽ रहल हन दोरछी दोरछी कऽ रहल हन कि ढोरमा के दामाद जे है घर में बैसल है हम्म? अते अते दिन कहीं दामाद रहल है इनका ससुराल में आय हर लोग कहैया हमरा हर लोग कहैया का लेकिन कहलकै हमरा की जे बाबूजी हमरा मुर्गा आनि दिअ हम मुर्गा खा लेबै आ दुनू प्राणी चलि जेबै का तऽ 2 किलो मुर्गा खरीद कऽ लऽ जा रहलियै कहबै जे बासमती चाउरके भात आ मुर्गा बना कऽ खा लू आ सबेर सकाल टेम्पू धऽ कऽ चलि जायब आइए आँय ई तरकारी तऽ बुझाय रोत के लगै है जा तऽ रौतका नहि छै तऽ अखन थोड़ी बनलै हन अखन तऽ चढ़ते छै चढ़ले छै बुझियौ ई कोन बात भेलै आया शुरू शुरू में आयल नया नया में हम आयल रहिए तऽ 9 तरुआ 6 भुजवा दै छलै रंग बिरंग के मांस मछली मुर्गा सब बना बना के दै छलै। आइ देखियौ तऽ ई आलू सोयाबीन के तरकारी पर आ बसिया रोटी पर चलि एलियै। तऽ एगो बात अहूँ सुनि लिअ, कहै छै कि जे नया नया जे पाहुन रहै छै तऽ ओ पाहुन होइ छै आ जब कनिए पुरान भऽ जाइ छै जे रहऽ लगै छै सब दिन तऽ ओ जाउ ने भऽ जाइ छै। तऽ ई कोन बात भेलै? जा मतलब नया नया में पाहुन के मान दान करतै आ पुरान भऽ जेतै तऽ अपमान करतै? तऽ नया नया मे अबै छलियै चलि जाइ छलियै, आब जे सब दिन एतै रहै छियै अपना आरके तऽ कतऽसँ ओते बाबू आनि आनि कऽ देत? जत्ता से लाबै जे दामाद छियै ने गाँव के घर के दामाद छियै तऽ जत्ता से होतै तत्ता से लेतै। अपने भले सूखा रोटी खाय नून रोटी खाय लेकिन मेहमान के नीक निकुत बना के दै। कोइ राजा महाराजा जे रहै छै ने ओहो नहि दै छै जमाए के सब दिन नीक निकुत बना तऽ ले खो खो तू जा, खो जा। ई बसिया रोटी आ बसिया तरकारी हम खेबो। देख देख यौ कहे नहीं कन कई बुढ़वा के खेतो कई बुढ़वा के खेतो। एना कहूँ लोक कहलक हन अहाँके अपना दिमाग नहि यऽ की कहू अखन एते खा के पानि पी ली। कथी हमरा इमेज छै कि नहि? आँय? हमरा इज्जत छै कि नहि? हम कथी छियै? लोक नहि छियै जानवर छै की माल जाल छै के बसिया तसिया उठा के धऽ देबी खाय लए? आँय? कथी छियै हम? बैठते जा, करै। जा। बाबू जा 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 की भेलै नमहान के? देखियौ देखियौ रोटी तरकारी सब फेंक देलकै की भेलै? लिया ना खाओ ना यहाँ लिया लिया खाओ वहाँ लिया बोलिए। लिया खाओ लिया खाओ खाओ वहाँ। जाउ समय अरे हम अखनी हमरा किया इज्जत छै कि नहि घर में? हमरा दामाद 12 बजे खाय के टाइम है का। ओ तऽ तें दुआरे बसिया रोटी तरकारी हमरा ला छोड़ि देलियै। बुझियौ तऽ यहाँ के ठहरे के चाही ने यहाँ तऽ कहले हम मुर्गा भात खा के तब एतऽ से चलि जायब। तऽ एते टाइम लगै है ताहि दुआरे मुर्गा खरीदे ला गेलियै हम। हो बुझलियै? बाबू तते ने खाय ले भुखबा लागले सब्जी चढ़ले छै तऽ कहलियै ताबे दऽ दै छियै पानि पी लेतै तब फेर बनतै बुझियौ। टटका तऽ खैतै। अरे मुर्गो दोकान खुले के टाइम होय है आँय 9 बजे खुलले हन तब जाके देलकै। अहाँ के पता है कि जखने हम भोरे उठै छी आ मुंह धोइ छी कि हमरा भूख लागि जाइ है? हैं? तत्काल गरम गरम किया ने सोहारी बना देलियै? हम आइ भरि के तऽ सोहारी बात है। तरकारी नहीं खेबै हम मुर्गा खेबै मछली खेबै खस्सी के मीट खेबै अंडा खेबै पनीर खेबै दूध खेबै दही खेबै। बुझियौ। खैबै आ टाइम बुझियौ। पसारि कऽ तऽ बैठल रहबै ने कमाइ लए जाइ छियै ने मेहमान खटाइ लए जाइ हमरा ओते सकरता नहीं है जे अहाँ फरमाइश कऽ रहल छियै आँय ओनाहितो तो यहाँ किराना दोकान के बिल बढ़ा देलियनि ज्यादा आँय मुर्गा दोकान के से बिल बढ़ि गेलै ज्यादा दूध वाला के से जे बिल बिल बढ़ल है। तऽ केकरा लए रखबै? हैं एकोटा बेटा अहाँके है एकटा बेटी है जमे है बस भऽ गेलै तऽ हमरे ने सब कुछ छै यौ। हमरा ढौ ढीला भऽ रहल हन अहाँके रखे से तें दुआरे आइ अहाँ मुर्गा भात खा लिअ कऽ धऽ कऽ आ टेम्पू पकड़ कऽ चलि जाउ। ए दाइ जो जो मुर्गा भात कऽ कऽ दी कऽ जाउ दी। बढ़िया से बनाउ गऽ अखनी मुर्गा खा लेबै फेर साँझ में होतै तऽ मछली आनि देब फेर सुबह में हेतै तऽ अंडा देबै। फेर ई बात नहि दोबारा बाजू अहाँ की कहलियै ई? जे बाबूजी हमरा मुर्गा आनि दिअ हम खा कऽ चलि जायब। लेकिन फेर अहाँ किया कहै हम छियै? जाय वाला नहीं छी उ तऽ ओनाहिते कहली कि अहाँ नहीं लाबै छलियै मुर्गा ताहि दुआरे कहलियै। ओ देखियौ देखियौ बेशर्मा के कनको शरम विचार नहीं है यहाँ के। एहिमे हाँ? शरम विचार के कोन बात है? हाँ? जे बुढ़बा के कपार पर आके अहाँ अथी तांडव मचा अरे रहलियै हन। हम चाहे छी कि अहाँ जे बूढ़ हेबै ने अहाँके शरीर गिर जायत तऽ हम दुनू गोटा जे जमाया बेटी बाबू सेवा करब। एतऽ जे तू असगरे रहै छहो हाँ। असगरे हाथ झरकाबै छहो बुढ़ारी में आ खाइ छहो तऽ हम दुनू प्राणी अगर छेबे करिय तऽ तोरा की दिक्कत छौ? पेटे में ने खाइ छौ कुछो मोटरी तऽ बान्हि कऽ नहि साँठै छियै जे कपर जरू हाँ? आँय तू तऽ भाय दुनू के खा गेल ही ई? जनमाइटा खलिया जे है दुनू बेटा हमर टिंगा बिदोर के मरि गेल आँय आ ओहिके पाछे लगल हमर बहुओ मरि गेल आँय। हाँ। आ कहिया से तू आके गौसिया देन छै दुनू प्राणी? हम ही खा गेलियै सबके आँय? ने हम तहरा शंख छी जे ने से नहि बाजऽ बाबू। जे बसतै जमीन जथा हम सब मंदिर के नाम में दऽ देबै लेकिन तोरा दुनू के नहीं देबो। बुझी बुझी कोन बात भेलै? हाँ ई ई घर कोन बात घुसना भेलै? नमहान के हम किया देबै? तऽ तें हम दुआरे किया हम देबै? जाय वाला नहीं छी हम रहब एते खाय पियब आराम से रहब बुझलियै ने। बाबू देखो तू झूठे के टेंशन लै छो। अरे जमाय में आ बेटा में की फर्क होइ छै? आ बेटी तऽ तोहर अपने जनमल छियै ने हो, तो जमाय के तू बेटा मानबो हो तो बेटा नहीं कहिया बनतौ? तक हम भार घिचबो? आँय? रही ना देबो जमीन पर कि खिएबो करबो? सब चीज जोड़ चीज के हम ही देबो। आ आँय? बेटा पुतहु जे रहितौ तऽ फेर जोड़ तोहर चीज तोहर की के? नहि, पोता पोती के देखतो रह कि नहि? बुढ़वा जोड़ के आँय? दीतै? नहि। बेटा अपने से कमा के लैतै। तें तऽ कमा नमहान के के कहीं कमा खटा के लेतौ ए। आ एतऽ बना के हम खेतौ। कमाए वाला नहीं छी, एतऽ बैठ के खेबे नहीं महान छी। हम ससुराल में जाओ काम काज करे, राजमिस्त्री में देख खटे ला लियौ। मेहनत देख करला लियौ। ससुराल में आके। आ एतऽ अहाँके इंसल्टिंग भऽ रहल हमरा हँ। बस के बात नहीं है, आँय? हमरा बस के बात नहीं है। बुझियौ। कहे नहीं है। बुझियौ या छौरी, सब तोहर सिखल पढ़ाल हौ का से के समझा ले, नहीं तो बात गड़बड़ भऽ जेतौ। बाबू ठीक है ने हमर हम ही घरवाला- निकल जाब एतऽ से, हम ही निकल जाब। हमर घरवाला ठीके ने कहै छथिन। अभी ससुरारि में केना काम करे लए जेथिन से कह। अरे जते दिन तो तोहर तुझकी छ, शरीर में ताकत छ, कमाइए रहल छो, हम दुनू प्राणी बैठ के खाइए रहल छी। तोरा शरीर गिरला के बाद तऽ छेबे करे। अगर कमेतै तऽ हाँ, हाँ, कमेतै, हाँ, नहि हाँ, कमेतै तऽ एते गो जत्था लऽ कऽ की करबै? दू कट्ठा बेचे कऽ अरे खैबै। कथी बतियाइ छी? चलू जल्दी मुर्गा बनाउ ने, हमरा भूख लागल है। दीही पेट ना में चूहा दौड़े। दीने राक्षस के दीने बना के हाँ, तऽ खेतै। खायब नहि तऽ की ना, ना। खायब नहि तऽ साँझ में मछली आबे के चाही, अगर नहीं आयल तऽ घर के एकदम तहस नहस हम कऽ देब। हाँ हाँ। रे बा, दुनिया में केहन केहन लोक सब छै, कनिको लाज शरम नहि होइ छै। है गाम के व्यवस्था। कथी भेलनि काका? किया बोलै छथिन, बड़बड़ाइ छथिन? बड़बड़ाउ कोना नहि, गाममे अगर एक आदमी खराब भऽ जाइ छै या कोनो गलते काज करै छै तऽ गाम घर छै ने, ओकरे देखा देखी तऽ सब ने धीरे धीरे अपनाबऽ लगतै। आँय? ओ तऽ सहिए कहै छथिन, जब अथी एगो आलू सड़ल निकलि जाय, पूरा बोरे के आलू सड़ि नहि सड़ि जाइ छै। हँ। अरे ओ नहि छ। के? अरे कथी नाम छै? हँ, आ ढोरबा। हँ। तऽ ढोरबाके तऽ बाल बच्चा मरि गेलै, एकटा मात्र बेटी छै। हूँ? हँ, से तऽ बुझै छियै, बुढ़ियो मरि गेलै, बेटो छलै दूगो, ओहो मरि गेलै, एगो बेटी ही। एकटा बेटी छै। हँ। आ दामादके घर जमाइ बना कऽ राखि लेलकै। आँय, आब कहाँ दन सुनै छियै जे ओ कहै छै हम एहिठामसँ जेबे नहि करब। ओतबे नहि, ओहि बेचारा असगर प्राण। आँय, आ जतऽ ततऽसँ कमा कऽ आनै छै, धन सम्पत्तिके कोनो कमी नहि छै। आँय, लेकिन तैयो चाहै छै कि बाप दादाके अर्जल छै, अर्जने छी तऽ जमीन तमीन ओहिना बचा कऽ राखी। आ से जे छै से तते कर्जा वर्जा बेचाराके भऽ गेल छै, कहऽ तऽ। कर्जा केना नहि हो? आँय, बेटीके जे बियाह शादी करलकै ताहिके कर्जा बियाह नहि होतै, आ ओ दमाद जे है बैठ कऽ जत्ता पर खाइ है, ओकरा तऽ लाज विचार होबे नहि करै जे बूढ़ सूढ़ ससुर काम काज करैया आ हम बैठ कऽ माछ रे मछली रे नीक निकुत बना कऽ जे खाइ है, तऽ ओकरा नहि बुझैके चाही जे कोनो हमरा साला कमाइवला है जे कोइ कमा कऽ भेतै हम बैठ कऽ खायब। आँय, ओकरा नहि जाइके चाही अपना घर दुआर? आँय, सभटा ओकर केलहा छै। ओ जे दबाव देतै, कहतै जायके लेल तऽ नहि जेतै। आँय? अरे बुढ़बा कहबे करैत होतै जाय लए, मर्दबे थेथर हेहर है, ओकरा ओतऽ नीक निकुत नहि मिलैत होतै खाय पिए ला। अरे तऽ भिखरबाके घर के है जानी, समझलियै? आ ई बात हम आरो कहै छी, ओ जे शनिचरी जे है ओ नहि कहतै घरवलाके से चलू अपना सासुरमे रहब, हुआँ नीक रहतै। नैहरामे कते दिन लोक रहै? शादी बियाह केला करे सासुर रहेला नहि कि नैहरमे रहेला? तऽ जखन बेटिए नहि नीक छै तऽ जमाएके की कहबै? आँय, आ काजो करै लए कहैत हेतै तऽ कहैत हेतै जे हम सासुरमे काज करी। कते दिन ओ बेचारा बूढ़ भऽ कऽ जे छै कते दिन खर्चा जोड़तै? आब एकटा कहऽ, ई व्यवस्था जे देखतै गामके दोसर बेटी धी सब, दमाद। धी दमाद। हँ। तऽ ओहो सब जे छै से आबि कऽ एहिठाम बैस रहतै। बैठबे करतै की कि नहि बैठतै? हमरा कहैके मतलब बुढ़बा तऽ घरमे से धक्का मारि कऽ भगा दितू, निकाली कहतै अङ्गनामे रहबे नहि कर, एक दिन दू दिन खानाइ पिनाइ बन्द कऽ दौ, कैला नहि ओ जतै एतऽ से? हमरा काल्हि भेटल, बुझलहक? हँ। झोरा लटकेने झटकल बड़बड़ाइत जाइ छलै तऽ हम पुछलियै कि की हाल चाल, कतऽ जाइ छह? हँ, तऽ गेल छलहुँ हम मुर्गा आनै लए। कहलियै मुर्गा? तऽ कहलक की कहबै, बेटी जमाए आयल, सारा बात कहलक। तऽ हम कहलियै दू महाराज, नहि तऽ किया ने धक्का मारि कऽ कहै छियै बेटी जमाए छै केना? हँ, कहलक आइ खा लेतै आ चलि जेतै। आ हम कहै छियै देखबै, खा लेतै आ नहि जेतै। केहन ए, पतित छै, नीच ओकरा अपने ने खानदान। समझेके चाही कि ससुरारिमे एलियै तऽ 10 दिन 5 दिन रहै छै कि ई एते एते दिन रहतै तऽ कोन ससुर है जे आ कोन सास है जे ओकरा देतै बना कऽ खाय लए? आब तोही जे छै अपना नैहर जेबहक घरवलाके लऽ कऽ आ ओहिठाम जे छै रहि जेबहक बेसी दिन तऽ लोकसभ गाममे नहि कहऽ लगै छै। कहलाम ने है, एक दिन पाहुन आ दोसर दिन जाउ ने। तऽ- आँय, पाहुन परक 2 2-3 दिन ला मानदान होई है आ एखन महीना 6-6 महीना साल साल भर जे रह जबै त के मानदान कर गाम में सौंसे खुसुर फुसुर शुरू भऽ गेलै। ओ कहावत छै कि सासुर थिक कैला से जँ रही दिन साते आ जँ रही दिन मासे तऽ खुरपी छिट्टा माथे। हाँ। मतलब बुझि गेलहक ने? बुझि गेलियै। सासुर तऽ बड़ कैलाश हो जकाँ मानदान होइ छै, होइ छै। लेकिन जँ 7 दिन रही तखन, तखन, आ हाँ। जँ 7 दिन से 1 मास तखन की होइ छै पाहुन के बुझा खुरपी आ छिट्टा माथ पर लै छै आ कहै छै लोक जब अच्छा बाद में केकरो घर में होते पाहुन है तऽ आइ तरुआ छानि देबै, काल्हि मांस बना देबै, मछली बना देबै। जाइ छियनि कऽ हमरो कनका खेती में जाइ छियै देखे ला धान उन केना है, ठीक देखै छै, छथिन जा। बाढ़ि के पानी सबमे अथी कने केने है। भेटतऽ ने हाँ। ढोरबा आ या ओकर बेटिए भेटतऽ, हमरा भेंट होतै तऽ हम 10 गो रंग के हाँ, बात तेहन तेहन बात के तेहन हाँ, तेहन ठीक बात है, के जा, हम जाइ हाँ, से करे जा। बाप रे बाप, सब खेती में पानी लग गेलै। यो पाहुन हर के मेल। हाँ बाप यौ रे साला बाप। साहब मनसुखा जी, की हाल समाचार छै? हमरा छोड़ू, हम तऽ किसान आदमी, हमरा की हाल समाचार रहत। देखै छियै घर से खेत आ खेत से घर करैत रहै छी, मगर अहाँके तऽ बड़ा ऐश मौज में कटैत होत घर है। ससुराल में बड़ा नीक नुकुत मिले है खाके, ऐश मौज, काम धंधा तऽ करे नहीं पड़े है, जा देह जा चोरा के रहै जेकरा छी। एते हठा कट्ठा उल्लू के पठा ससुर रहते, ससुराल रहते धनिक मनिक, उ भले जामे काज करे ला जेते, बैठ के नहीं खेते तऽ कमेतै? आँय सही में अहें संसद के इंसान के कहे ना पतित इंसान, जा, बेलहज इंसान, एहिमे निर्लज इंसान, एहिमे पतित फूकल के पे कोनो बात चाटल है? वाला इंसान। है, है, मुँह सम्हार के बाजू, कथी उल्टा सीधा बात बजै छियै? पाहुन छी के पाहुन के झड़ छी? पाहुने छियै, अहाँके दूरा दरवाजा नहि जाइ छै चाटे ला, अपना ससुर के कमाइ खाइ छियै, ससुर के संपत्ति पर छियै। ओहो अहाँ सबके ओनाहिते देख के जे है ना जलन होइत रहत, मिर्ची लागैत रहत, लेकिन अखनी अखन तऽ हम घर बनाबे वाला छियै, खाली बुढ़बा के मरे दियौ आ तब एते पर घर जमैया बसबै। किया ने लोभी तऽ छड़ली लोभी। आ लोभी कोन अहाँके बात? पता नहीं है नेमान, मगर अहाँके नीक लागत होत, मगर ना पूरा गाँव में कहे अरे केहन पतित आदमी है कन, है ससुराल में गोरखिया खा के बैठल है, जाके कमौते खमौते नहीं, आ उ ससुर यौ के जान किया मारने है। कमेबै? किया किया कमे? कोना ससुर के हमरा कोनो चीज के कमी देन है? आँय कोनो चीज के कमी देन है? देखै छियै सब कुछ से भरल है, आ एक बेर ससुर के जे कहै छियै से आनि के दै है। कहिया तक, कहिया तक? जहिया तक बुढ़वा जिंदा रहतै तहिया तक। धुर, एहन शरीर में घून नहीं लग जाए, हाँ? तो ससुर के बूढ़ बूढ़ बुजुर्ग के आदमी के यौ। गला घोट के लै छियै, खाइ अहाँ छियै। सबके ससुराल में मानदान होत तब ना, अहाँ सबके ससुराल में इज्जत होत हमरा तब ना। नहीं चाही आँय? ससुराल के मानदान। पुछबे नहीं करै है, अहाँके तऽ शौख लागे तो कि हमरो ससुराल एहन भेटा कि 6 महीना साल भरि बैठ के खायब। ससुराल में जे इंसान रहै छै ना, हाँ। तऽ ओकरा इंसान ने ओकरा कुकुर कहै छै। ए, कुकुर। कुकुर तऽ भेलै यहाँ। कुकुर देखै छै हुलके घुरते आंगने आंगने। आंगने आंगने नहि ने हुलकै छै, एक ओकरा जगह जे छियै। नेमहान आ कुकुर में कोनो फर्क नहि। ए। बुझलियै ने? पाहुन छियै पाहुन, इज्जत से बात करू, बुझलियै ने? नेमहान छियै। ओएह ने जादे कहलकै। उल्टा सीधा बात नहि बाजू। अच्छा अच्छा, देखै छी कै दिन तक पाहुन पाहुन करै है, कै दिन तक रखै है, हमहूँ देखै छी। अरे जब हेलो तक नेमहान, हम हमरा कहैके मतलब है, देखू शादी बियाह भेल ठीक है ना, अरे जते दिन तक कनिया अपना ससुराल में रहे ना ओते बढ़िया, आ नैहरा में अगर 1 से 2 दिन, 2 से 4 दिन, 1 हफ्ता से रहे लगे तो लोग सब अरे हमरा तरह घर तरह के पर ताना नहीं- माना करत घर रहे पर है। हमरा नहीं नीक लगै है, बुझलियै? अहाँके नहीं नीक लागे है, मगर घर लोक पर सब- नीक नीक उत खाइके हमरा भेटबो नहीं करै है, तें दुआरे हम ससुराल में आयल छी जे बढ़िया बढ़िया चीज मिलत। हयो। आ लाजे पछे से साफ साफ चाहे ससुर जे रहे ना तऽ लाजे पछे ककरो से पैसा ऐचा कर्जा बियार उठा के तऽ दामाद के तऽ खियाबही पड़तै, जब तक रहबै तब तक। अहाँके तऽ नीक लागे ना, मगर अहाँ अपना ससुर के हृदय से नहीं ने पूछै छियै ए, कि ससुर- कहाँ कहाँ से जोड़ै छै? आब जतऽ से जै जोड़ै, दुकान से ओकर जै मुर्गा वाला के यहाँ से जाय ना मुर्गा लाबे ला, उ थूक थूक करे है, तऽ की बेइज्जती भऽ करे है। हमरा आ नहि ने सब कहै है। बेइज्जती सुनला के बाद तब बुढ़बा उ चिकन रहे तब लोग आबै है। हमरा नहीं ना कहे, हमरा ससुर के कहे है ना तऽ कहे दियौ बस। हाँ, हाँ। हम एलियन तऽ 6 महीना के हम 6 साल रहबै एतऽ ससुराल में बैठ। आयल छलियै बसमारि में, आँय केदू ना बाँस काटि लेलक हन गाछी में। आँय ओ भाई, ओ घंटी भाई, एम्हर आबै, एम्हर आबै। की अहाँ समाचार है? आँय हमर समाचार तऽ नीके छ, आ तोहर समाचार तऽ सुनै छियै एकदमसँ जे झंड भऽ गेल छ। की कहै छी का, नाको दम भेल छी, नाको दम। आँय रे अखनी गेल छली गाछी तरफ बाँसबारि देखै लए, 2टा बाँस ओहिमे से कटल है का। आँय आ दोसरा बात अहाँ जानिते छियै घरके खिस्सा, नमहनमा हमरा कम से कम 2 साल से गरसिया देने घर पर। 2 साल से? 2 साल से आ नहीं जा रहले हन। अपन घर दुआर। सबटा तोहर कयल छ ढोर भाय, तोहर कयल छ, बुझलह ना? हम कहै छियै तोरा नहि छ बेटा, भगवान देलक आ छीन लेलक। आँय, कनियो बेचारी जे छै स्वर्ग सिधारि गेला, असगरे झड़क अबै छलाह, खाइ छलाह, जमीन जायदादके कोनो कमी नहि छ। हँ से तऽ जनितियै, जनिते छियै। सबटा जनै छियै। तऽ एकटा बेटी जन तऽ जखन बेटीके बियाह केलक तऽ सबटा लोग जे छै ठोक बजा कऽ करऽके चाही ने, जमाए कमासुतवला छै कि नहि, पढ़ल लिखल छै कि नहि, हँ चालि चलन केहन छै, आँय कह। अरे ओ तऽ सारू भाय फंसा देलकै हमरा, वएह ने है का घर चूल्हीमे अगुआ। कढ़ा दहा कोहन साढ़ू के आँय आँय? सारू फंसा देलक हमरा। आँय लड़का एहन निकम्मा होतै। आब कह। अरे लोभे है घुसियायल जे तुका संपत्ति सब बुढ़वा वाला हमरा अथी में भऽ जाए। अरे तऽ आँय? ओहो चालि चलन व्यवहार नीक तऽ रखै छै। कमेबै खटेबै तब ना, आँय? नौकरी चाकरी करबै तब ना, आ कि जिंदगी हमी पार खींचैत रहू अहाँके। देख गाम में जे सौंसे जे शोर भऽ गेल हँ, सब तोरा पर तमसायल छ। अरे हमरो बेटी कहै छलै बाबू हँ मेजबानके लऽ कऽ अबै छियै, 2-4 महीना ओहिठाम रहब। खिसिएलियै तऽ तोरे दिया कहलकै आँय, ओ केना बेटी जमाके रखने छै। तऽ आब कह धीरे धीरे गाममे गन्दगी फैल रहल छै ने। गन्दगी फैलै नहि हेतै नहि फैलै आँय? छै। आँय? एक दोसरा के देखले लोक को सीखै है ना। सासुर के मतलब भेलै जे हे 1 सप्ताह बड्ड भऽ गेलै, ओना तऽ 2 दिन 4 दिन, लेकिन बेसीसँ बेसी 7 दिन। वएह। आँय, आ यदि 1-1 महीना 1.5-1.5 साल आ 1-1 साल रहतै, छिट्टा खुरपी दऽ दहक माथ पर आ कहक जो बोनि करै लए या धान तान। कहै है कि नेमहान भऽ कऽ हम एतऽ काज करब, आँय हमरा लाज नहि होत? आ पुछियौ। है तऽ 2-4 लाठी एक दिन दहक ना। मुर्गा दोकान के बिल बहुते बढ़ा देने है, किराना दोकान के बिल से बढ़ा देने है, कपड़ा नीक निकुत खरीद के लबे कपड़ा दोकान के बिल बढ़ा देने है, तऽ मुर्गा दूध वाली के जे से अरे बिल मीट बढ़ा देने मुर्गा है। तऽ कहियो कहियो दैत हवा खाइ लए ना। ए दिन राति मांगै है। हाँ? दिन का मुर्गा तऽ राति का मछली चाही। से बात है। हाँ। केना हालत बर्दाश्त पस्त केने भऽ गेल है। केना बर्दाश्त केने छहक? हैं? कते तरीका खोजलियै जे आब भागत तऽ भागत, लेकिन भागे के नामे नहि लऽ रहलै। आब कोन उपाय करियै ओकरा भगाबे के से नहि जानि, दिमाग में काजे नहि करै। सबटा तोरा बेटी के दोष छ। हाँ, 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 पूरा सपोर्ट करै है अपना साय के, पूरा करै छै ने? सपोर्ट करै। हाँ, तऽ जखन बेटिए सपोर्ट करै छै तऽ जखन अपने खून गन्दा छ तऽ दोसर के की कहबक भाय। लेकिन हे आब लगैए गाममे जे छै से तोरो चलनाइ मुश्किल भऽ जेतऽ, कोनो उपाय लगाबऽ ताकि भागि जा, बुझलह? नहि तऽ बड़ा दिक्कत भऽ कोन जेतऽ। उपाय लगबियै यौ सरकार? बड़ दिक्कत भऽ आँय? जेतऽ। अच्छा ठीक छै, हम जाइ छी। हारि गेली हम, हारि गेली। कोनो उपाय लगाबऽ, चौक ठीक। चौराहा चलनाइ मुश्किल भऽ जेतऽ। ठीक है, जाइ का छियै। देखै छियै उपाय खोज। चलि गेलखिन पता नहि, एक पहर गेलै हन। कहाँ गेलियै अहाँ के बाप? लेकिन हमरा कहीं के नहीं छोड़लक, कहीं के नहीं। सौंसे गाँव में बुझे ढिंढोरा पीट दे रहे कि हमर जमाय एते दिन से बैठ के खाई है, ओकरा लाज नहीं होई है, ई नहीं होई है। आ जखने हम रास्ता पेरा निकले छी तऽ रास्ता में टोकि दे है कि नेमहान केहन छी अहाँ, पतित छी अहाँ, कुत्ता छी अहाँ, परचटा छी। एते कहीं बेइज्जती कलके धी जमाय के, आँय कर कुटुम्ब के एते बेइज्जती करै छै ससुरारि में। बाबू पुराना ख्याल के आदमी छै। अरे पहिले जमाना में थोड़ी लोग के जमाय एना रहै छलै। आँय बाबू के बात के बुरा नहीं मानू। हम कुछो नहीं जानै छी, एते कहीं अपमान कलके हन, बेइज्जती कलके हन। बुढ़वा गेल कहाँ है? कन कहाँ बुढ़वा जा कहाँ छै बाबू? अंगना में गेल हते कतौ खेत पथार में काज करै ला। बाप रे बा, घिना देलक। लेकिन एकदम ये एकटा होय है कि कोहत धी ये ना जमा हो, एते केतबो कोहत गलती एते करै छै कोहत। ने धी जमा तऽ ओकरा झाँपे के कोशिश करे, पर्दा डाले के कोशिश करे, आ बुढ़वा तऽ सौंसे बुझियौ पूरा खिरा दे है एकर बात के। एहि गाँव में आइ तक केकरो जमाय घर जमैया नहीं रहले, अपना सबके रहै छियै। बाबू के लोक आर रंग बिरंग के बात कहै अरे तऽ तऽ की के करै बजै छियै? छै? भरि पेट खाली खेबे करै छियै ना पड़ल रहै छियै, कोनो ककरो उपराग तऽ नहि दै छियै, ककरो उछन्नर तऽ नहि करै छियै, ककरो चोरी तऽ नहि करै अहाँ छियै घर नहि में जाकऽ। जानै छियै यौ, खीबै पीबै छै जे कोइ तकरा नहि भारी लगै छै, लेकिन देखनिहार लोकके भारी लागै छै। सर समाजमे बुझले यऽ ने चुगल खोटा खोटी सबके, तऽ बाबूके लोक टेंशन दैत हेतै, ताहि दुआरे तऽ कहै छै। एहि सब बातके बुरा नहि मानू आ रहू। कोनो चीजके दिक्कत दैए हमर बाबू? जखन कहै छियै माछ रे, मुर्गा रे, खस्सी रे, ई रे उ रे, सब आनि कऽ देबे करैए, रङ्ग बिरङ्गके खाइते छी। एहि सुखसँ केहन सुख यऽ? आँय जखनी जेबै अपना गाँवमे तखनी ने कमाए पड़त अहूँके हमरो। भेल खाना बनल? चढ़ले छै बस उतरल। हरगिज नहि रहै देबै या। ला खाना। हरगिज नहि रहै देबै। हाय पति कहाँ निकलू घर से बाहर। जा, जा, जा। घर से बाहर निकलू। हाँ, हाँ, निकलू घर से बाहर, ए। बाबू घर से बाहर निकले छै, कहे नहि है कन सेहा पर। हाँ लिया लिया जा, अपन जा। एकदम सब लिया। हाँ निकलू एतऽ से। जा। अहाँ के तिल घड़िए तऽ ठीके नहि देबा। बेइज्जती हम बहुते सुन गेली पूरा गांव के होलो। बेसी तऽ यहाँ हमरा कह देली सबसे गांव में, सबसे गांव में सबके कह देले कि हमर जमे एहन है ओहन है ना है ना। किया किया नहीं कह अयो हम कुत्ता, हम परचट्टा, हाँ, हम कुत्ता छी, हम परचट्टा छी, परचट्टा हाँ, छी, कुत्ता हम छी, परचट्टा छी, हाँ, कुत्ता छी। कुत्ता परचट्टा छी, हाँ। जाहि समय हम नहीं आबैत रही तऽ फोन कऽ के नेमहाना उना हम अकेले छी, हमरा दिक्कत होइया, हमरा दुख होइया, देही नीक मिजाज में कोई नहीं देखैया। आ जब एलियै तऽ 6 महीना में एकरा फटे लगलै। 6 महीना छह महीना। भेलै, आँय? तोरा साल दू साल भऽ गेलै, 2 साल। लोग तोरा कान जे भरि देलक हन तऽ कोई काज नहीं देतो, मरबो हो तऽ मरले घुरती, हमी दुनू सेबो होय बा। हाँ। आगे आगे सब तोरा कान हो रहल हन। हमरा ते कान। दुआरे तऽ तू नहीं रह। चल निकल। हाय, निकल, हाय, निकल। कतऽ जेबै, हाँ? देखै छी, हाय, देखै छी, कतऽ देखै छी। जेबै, हाँ? चल अत्ता नहीं रहै देबो हम। ई कर्मे के फल है, बाप कर्मे के अपना फल है। घर दुआर रही से कमेतौ तऽ खैया, बुझली? इहे- लेकिन अत्ता नहीं है। इहे आत्मा साफ द्वार ने एकरा धिया पे बेटा भेलै, तें दुआरे बेटा भेलै, खाली बेटी रे भेलै। आत्मा साफ तऽ यहाँ के नहीं है। हमर किया नहि रहत? हमर हमर के किया नहि नहीं रहत? रहत? आत्मा साफ है। देख ले मौगी, हम कह दै छियौ, आइ अगर हम घर से निकलि गेलियौ तऽ मरतौ तऽ एकरा मुँह देखेला नहि हम नहि एबौ। नहीं लकड़ी चाहिए, देखेला हम नहि एबौ। नहीं चाहिए। हमहूँ नहीं आ अयबै। बेटी के जे काज होइ छै हमहूँ से नहि नहि हम काज हाँ। करबै बेटी रे के। समाज बहुत बड़ा है, हाँ। वह उठा पुठा के जे हाँ। दाह संस्कार हमर कऽ दे, रोह समाज लेकिन अहाँ रहतौ। सबके दमाद हमरा नहीं चाहिए। हाँ तऽ ठीक है, दूरा पर हम देखै छी, आओ, देखै छी। आओ, दुश्मन आम आदमी नहीं। तऽ धक्का मारि के निकालै है, आम आदमी नहीं।